आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। किछे दिन पहले जनता समाजवादी पार्टी के नेता, एक प्रभावशाली नेता डॉक्टर शिवजी यादव पार्टी परित्याग कऽ कऽ नेकपा ओली समूह में प्रवेश केने छथि। जँ डॉक्टर शिवजी यादव के बात करी तऽ हुनका अहू हिसाबसँ प्रभावशाली कहि रहल छियै कि ओ सांसद छलथि। एहिसँ पहिले जे संविधान सभा रहै तहिया ओ सांसद रहै, संविधान सभाके सदस्य रहैत तहियाके फोरम नेपालके दिससँ पार्टी एकीकरण भेलै, ताहिके बाद जसपा बनलै आ एहि बीचमे ओ ओली समूहमे प्रवेश केने छथि। एहन अवस्था किया सिर्जना भेलै, की कारण रहलै, आइ एहि विषयमे चर्चा करऽ जा रहल छियै डॉक्टर शिवजी यादव संगे। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रममे स्वागत छै। धन्यवाद अजय जी। शुरुआतमे हम अपनेसँ इहे बुझऽ चाहब कि जनता समाजवादी पार्टी किया अपने छोड़लिए आ नेकपा ओली समूहमे प्रवेश केलिए? एकर मुख्य कारण तऽ अखन तऽ आब एकदम क्लियर छै। ई आंदोलन के जे घोषणा केलकै जनता समाजवादी पार्टी, ई आंदोलन के कोनो औचित्य नहि छै। अखन ती सरकार जे निर्वाचन के घोषणा केलकै तकरा विरोध में सब तुरंत आंदोलन के घोषणा कए देलकै। आ ओहिमे एजेंडा की लेलकै, एहि संविधान के रक्षार्थ हमरा सबके जे है ना आंदोलन करे के, एहि संविधान के मिचलकै, संविधान के जे छै ने ई धज्जी उड़ेलकै कहि कऽ ई जे कहलखिन, ई पटक के सान्दर्भिके हमरा नहि लागल। कियाक तऽ हम सबके ई पार्टी में बार बार यही चीज के, यही संविधान के कमी कमजोरी के बारे में सब होय, तऽ हमरा सबके जे मुद्दा सब में नहीं समेटल बात है, वो जब तक नहीं समेटत तब तक हम संविधाने नहीं मानब कहि के एकटा अघोषित बात तऽ छलै नहि। विभिन्न कारण से निर्वाचन में इससे पहले संविधान सभा के बाद अयलै, लेकिन सच में पूछबै तऽ काला दिवस मनेबते छलैया, अभी तक ले एहि संविधान के जे है पूर्ण रूप में मानिते नहीं छलैया। ते अधूरा अपूरा संविधान के ई उल्लंघन केलकै, एना केलकै कि आंदोलन में किया की सब गेलै, ई नहीं जाय के चाही। हमर सबसे गंभीर प्रश्न आ गंभीर जे है ना मुद्दा यही, यही के चलते हमरा जे है पार्टी छोड़ऽ पड़ल। किया मतलब अपने जी अपने ई कहि रहल छियै कि जसपा आंदोलन में किया गेलै? किया गेल जी, जसपा के आंदोलन में नहीं जाय के चाही, जसपा के जनता में जाय के चाही। जसपा के जनता में लीगल रूप से जे मिलल छलै प्लेटफॉर्म निर्वाचन में, जाहिमे संविधान के विरोध करितो संविधान सभा के बाद जनता चाहलक निर्वाचन जे हमरा सबके बीच में आउ, निर्वाचन में आउ, भाग लिउ आ संशोधन मार्फत जे सब चीज पूरा करब। तऽ ओहिमे जाके एक अघोषित हिसाब से नहीं मानैत संविधान के, ओहि संविधान तहत नहीं, जसपा तऽ ई कहि रहल छै कि प्रधानमंत्री के पी ओली के सिफारिश में राष्ट्रपति द्वारा से संसद विघटन कयल गेलै, ई गैर संवैधानिक छै, असंवैधानिक छै, ई निर्णय फिरता होअके चाही, ई संविधान के भावना अनुसार नहि छै, से कहि कऽ आंदोलनमे गेलै ने। ई जे अपने कहलियै कि जे संविधानमे मधेशके बात सब सम्बोधन नहि कयल गेल छै, ई अलग विषय भऽ गेलै, लेकिन संविधानके जे व्यवस्था छै एकरा उल्लंघन करैत प्रधानमंत्री आगाँ बढ़लै, ताहिके विरोधमे जसपा छै ने। तऽ ओ यदि रहै तऽ ओ अखन के मुद्दामे किएक छै? ओ बात जे छै ने ओकर निर्क्योल करैके, ओकर व्याख्या करैके अधिकार तऽ सर्वोच्च के छै। सर्वोच्च में व्याख्या भऽ रहल छै, ओकरा सबके निर्णय आबऽ के बाकी छै। तऽ ई हर चीज हमही जे कहबै से ठीक बात ठीक नहि ने छै। ओ सब जे कहै छथिन ठीक छै, मुद्दा देलकै गेलै, लेकिन निर्वाचन जे है ना जे घोषणा कऽ चुकल छथिन, ओ विघटन कऽ के तऽ निर्वाचन घोषणा केलखिन। निर्वाचन घोषणा जनते में जाके बात केलखिन आ जनता में जाके नहीं, जनता में जाके तो बात भेलै, लेकिन ई असंवैधानिक तरीका से जाके बात भेलै। संविधान में जे बात छिते नहि छै, जे अधिकारे नहि देने छै, ओ अधिकार हमर छै कहि के प्रधानमंत्री आगाँ बढ़ऽ चाहलकै, ताहि दुआरे विपक्षी सब अखन आंदोलन कऽ रहल छै। तऽ ओकर आंदोलन गजब बात करै छै। जे चीज के जे है ना जेकर निर्क्योल एकटा संस्था है, सर्वोच्च है, अदालत है, उ करतै, ओकरा लेल हम आंदोलने करब, हरेक चीज में हम आंदोलने करब। एकर तऽ कोनो तुक नहि ने छै। सर्वोच्च में जे चीज चलि गेल छै, सर्वोच्च के मानते कि नहि मानते? सर्वोच्च यदि फैसला कऽ देतै आ ओकरो यदि नहि मानतै, तब कहती सर्वोच्चो के नहि मानैया तो कुछो नहीं कर करी। नहीं, सर्वोच्च से हुआ वाला फैसला के तो सब दल कहे मानबे करब ने। सर्वोच्च से हुआ वाला मानबे करब, मानबे करब। तो रहले कि फर्स्ट साइट में जी जी जब मानबे करब तो अहाँ इंतजार करू, इंतजार करू। यदि सर्वोच्च कहि देत गैर संवैधानिक कदम छै, पुनर्स्थापना कऽ देत, अहाँ हुनकरा जे ने एकरा बाद जे जे कहे के एहन ओहन अहाँ आरोप लगाब, आंदोलन करब, अपन किस्म से करब, फेर संसदीय प्रक्रिया शुरू हेतै, ओहिमे अहाँ अपन एजेंडा सब लऽ जायब, लेकिन अहाँ सर्वोच्च मतलब अपने ई मानै छियै, अपने ई मानै छियै कि प्रधानमंत्री के पी शर्मा ओली द्वारा उठाओल गेल कदम एकदम जायज छै? हम यही लेल मानै छियै कि लंबा समय से यह पार्टी जसपा जहिया नहीं बनल रहे तहिया उपेंद्र यादव जी द्वारा नेतृत्व कैल पार्टी, जाहिमे बाबूराम जी सेहो समाहित भेलखिन, बाबूराम जी आके ओकरा नेतृत्व सम्हारलखिन, एक नंबर पोर्टफोलियो में बैठलखिन, उ पार्टी जे है अहाँके सरकार में, यही सरकार में रहे आ दू बुदे सहमति कऽ कऽ संशोधन मार्फत सब चीज पूरा कैल जतै, से तऽ सबके जगजाहिर छै ने, यही सरकार में रहे ने। लेकिन विभिन्न कारण से ओहि समय में प्रधानमंत्री जे कहे ने आंतरिक कारण आब करब बयान करब करिते करिते की कारण से नहीं होइत रहे, अगाड़ी बढ़ैत रहे। बात तऽ क्लियर भऽ गेलै जे हुनका अपने पार्टी के भीतर में विवाद रहे, जहाँ से और सब बात बाहर क्लियर नहीं आबै, समय चलैत गेलै, गाड़ी बढ़ैत गेलै। ताहि लेल मतलब अपने ई कहि रहल छियै कि मधेसी के अधिकार प्राप्ति के लेल कि संशोधन आवश्यक छै संविधान में, ओ संशोधन कराब तहिया के तत्कालीन समाजवादी पार्टी अपने असफल रहलै, नहि करलकै, सहमति केलकै लेकिन ओहि अनुसार आगाँ नहि बढ़लै, से अपने कहि रहल छी। मतलब एहिमे नेकपा कहे या माओवादी केंद्र कहे, इनका सबके कोनो त्रुटि नहि रहलै, गलती नहि रहलै जसपा के कारण? त्रुटि वएह तऽ जी नहीं नहीं, जसपा के कारण हम कहै छी ने, तहिया जे ने त्रुटि गलती की नहीं रहलै, सबसे पहिले तऽ तहिया त्रुटि जसपा के की भऽ गेलै, जसपा आ राजपा अखन जसपा जे अखन बनल छै, तहिया के समाजवादी पार्टी आ राजपा दुनू एकटा फ्रंट में रहे, केकरा मैंडेट से? तो जनता के मैंडेट से चुनाव संगे लड़ल रहे। चुनाव संगे लड़ल समय में, जे समय में आंदोलन के बाद जे निर्वाचन में जनता के आग्रह में गेल रहे, ताहि समय में एहन किस्म के नाइप तौल के एक किस्म से जनता वोट देलकै। अंतिम अंतिम समय में पार्टी सब एक जगह एलै, चुनाव में गेलै, तऽ कमती में 2 नंबर प्रदेश में अपन सरकार बनाबऽ के दुनू पार्टी के ओतेक हैसियत मिललै। वही अपन कमजोरी के तौल कऽ फूकि फूकि के कदम चाले के चाही नहीं, ठीक छै। वही छलफल भेलै, सब कहलकै आब संशोधन मार्फत ही अगाड़ी बढ़े के है, तो सरकार जे रहतै वही मार्फत संशोधन हेतै, विधेयक अगाड़ी बढ़तै। गेलै सरकार में जाके निर्णय जब होबऽ लगलै तहिया सहमति में दुनू दल जे है नहीं कऽ कऽ फेर सरकार में के समर्थन कऽ देलकै, लेकिन पोर्टफोलियो लेबऽ के लेल फेर जे है जनता के नहीं, नहीं, समर्थन तऽ अहिला कयल गेलै ने, समर्थन तऽ अहिला कयल गेलै कि हमरा सबके मांग पूरा कऽ दिए, संविधान संशोधन कऽ दिए, कऽ दिअ। हाँ, लेकिन हम वएह कहै छी, लेकिन नेकपा सरकार संशोधन नहि केलकै से आरोप छै ने हुनका सबके, ताहि दुआरे ने समर्थन फिरता लेल गेलै। ने कहै छियै वएह तऽ वही आज फिरता तक जे पहुँच गेलै, बीच के बात हम कहै छी, समर्थन तक ठीक रहे, समर्थन के बाद सरकार में जब सरकार कहलकै अहाँ सब आउ सरकार में, तब ने साथ में जे अगाड़ी हमरा आसान होय, तऽ सरकार में इन्वाइट कलकै। वही की कलकै राजपा जसपा के समाजवादी पार्टी के नेता सब, कुछ सब अपना फेर जे ना व्यक्तिगत नेतृत्व सब जे पोर्टफोलियो तऽ कम रहे, सबके सीट मिलते नहीं, आ यहाँ के जे हरेक आदमी के हमरा मंत्री चाहिए, हमरा पोर्टफोलियो चाहिए, वही में घीचा तानी में हम अगाड़ी तो हम अगाड़ी करैत जाए एक दोसर जनता कहे। मतलब अपने ई कहि रहल छियै कि अपने ई कहि रहल छियै कि तहिया के समाजवादी पार्टी जे रहे से सिर्फ कुर्सी के लेल सरकार में रहऽ के लेल गेल रहे, संविधान संशोधन कराबऽ लेल नहि गेल रहे। नेपाल के अध्यक्ष शर्मा ओली, प्रधानमंत्री के पी शर्मा ओली एकदम संविधान संशोधन कराबऽ के लेल तम तैयार अवस्था में रहे। तहिया के समाजवादी पार्टी सहयोग नहि केलकै, से अपने कहि रहल छी। अपने के कहके मतलब क्या भेलै ने, प्रधानमंत्री के पी शर्मा ओली एकदम तैयार रहे संविधान संशोधन कराबऽ के। बिल्कुल बिल्कुल, एकदम तैयार रहे। तैयार रहे तऽ तैयारे रही तऽ तहिया तऽ भइए अपने के विश्लेषण सही है जे अपने के विश्लेषण। नहीं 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 जी नहीं नहीं, हमर विश्लेषण ही नहीं छै। हमर विश्लेषण अहाँ जे नहीं बुझलियै अखन। हमर विश्लेषण जनता के चाहना उ रही, मधेश के दलों के एजेंडा वहे रही, तही लागी ओकरा साथ गेलै। लेकिन ओकर बात तऽ हमसब जे है ना, केपी ओली के बात, वही दल के भीतर के बात हमसब बाहर से केना बुझबै? हम तऽ एक्शन में बुझबै। तऽ एक्शन में जे है ना, तहिया तकला ओ सब वचन जे कलकै देलकै, तऽ ओहिमे जाय ला तऽ से एकजुट भऽ के जाय के चाही। समर्थन तकला ठीक रहे, सरकारों में जाय लगी संयुक्त। जसपा के बात करी अखन तऽ जसपा है, तहिया के समाजवादी पार्टी के बात करी तऽ सहमति केलकै, सहमति तऽ भेलै, नेकपा द्वारा सहमति कयल गेलै, लेकिन पूरा नहि केलकै तऽ निकलि गेलै। ई तऽ स्वाभाविक प्रक्रिया। सुन ने, इएह कह रहल, स्वाभाविक निकलि गेल। सहयोग तऽ नेकपा के चाही ने, नेकपा के चाही, कांग्रेस के चाही। संविधान संशोधन कराबऽ के लेल दू तिहाई तऽ पहुंचाबऽ पड़लै ने, नहि पहुंचलै। हँ, की करतै उहे दू तिहाई पहुंचाबऽ के लेल तऽ हमरा सबके ओकरा सबके अंदर के विवाद जे रहे ने, ओकरा सबके अंदर के विवाद जे अखंती छताछुल भेलै, वएह शक्ति सब जे है ना एकरा संशोधन होबे वाला बात में केपी ओली के जे है ना ओहिठाम तक नहीं पहुंच दे, ओकरा अंदर से रोकै, सहमति आ हर चीज में असफल कराबऽ के ओकरा जे ने जेना ओकरा अखन ओ नहि करऽ लेल चाहै छै, से यदि ओ नहि करऽ लेल चाहै छै, सहमति केला करतै? सहमति केलकै तऽ तहिया के मधेश के दल सब अपने नहि चाहलकै, अपने में लड़ाई नहीं नहीं दुआरे नहीं भेल। अपने देखियो, अपने में जे सबसे पहिलका गलती भेलै जे अपना में ओ सरकार समर्थन तक ला ठीक रहे, समर्थन के बाद सरकारों में जे इन्वाइट कलकै तऽ ओकरा दुनू के जरे जाय के चाही। पोर्टफोलियो चाहे जे ने जतबे कम दे, ओहिमे अपन भाग बंडा कऽ कऽ दुनू के, कियाक तऽ उद्देश्य ओहिठाम बेसी पोर्टफोलियो हमरा नैकी पार्टी के, बेसी पोर्टफोलियो ओहि गठबंधन के राजपा के समाजवादी के जते मिलै छै, उस संविधान संशोधन के लेल बल पहुंचाबे ला उपस्थिति जी। आब तऽ अपने जी अपने कहि रहल छियै कि लेकिन से नहि भेलै। अपने कहि रहल छियै कि समाजवादी पार्टी त्रुटि केलकै, जाहि अनुसार से दबाव दिअ के चाही से नहि देलकै, अपने मे लड़ैत रहि गेलै, नहि ताहि दुआरे संविधान संशोधन से अपने कहि रहल छी। अपने के पार्टी के हिसाब से कहि रहल छी ने, राजपा के बात अखन छोड़ि देल जाय, राजपा के बात अहाँ तऽ नहि कहि सकै छियै, समाजवादी पार्टी के बात अपने कऽ रहल छियै नहि, जाहि हिसाब से मिलऽ के चाही, आगाँ बढ़ऽ के चाही, ओहि अनुसार से नहि बढ़लै पार्टी भीतरे से नहि बढ़लै, से बात सब अपने कहि रहल जी। त्रुटि करैत रहि गेल। आब तऽ अपने नेकपा में प्रवेश कऽ लेलियै, तऽ आब संविधान संशोधन भऽ जेतै? संविधान संशोधन देखियौ, संविधान संशोधन जे नेतृत्व केलकै, जे सहमति केलकै, जे जनता में मधेश नेपाल से बाहर नेपाले के मधेश छै ने, नेपाले में छै ने, मधेसी सब नेपाली नागरिके छै ने, ताहि लेल ओ संविधान नहि संशोधन कऽ कऽ उपाय नहि छै। संविधान संशोधन करऽ पड़तै, संविधान संशोधन हेतै। जे प्रधानमंत्री से अपने बातचीत सेहो भेल होत किछे दिन पहिने, अपने पार्टी प्रवेश के लिए, तऽ प्रधानमंत्री के की छै आश्वासन? जे प्रधानमंत्री के आश्वासन जे काज तैया के समाजवादी पार्टी, जे काज अखनका जसपा, जे काज तैया के राजपा कराबऽ नहि सकलकै, से काज डॉक्टर शिवजी यादव प्रवेश केला बाद भऽ जेतै? देखियौ, एना जे छै ने, व्यक्ति जे है ने सब अपन विचार रखै छै, करतै तऽ दले। हम जे है ने अहाँ जे कहलियै ओ विचार, हम अपन विचार जे है ने रखबै, रखै छियै अभियो। मधेश के भूमि ओहिए से हम आल, कोनो भी पार्टी में हम रहबै तऽ हम अपन विचार वहे विचार रखबै, वहे चीज रखबै, ओ चीज पूरा होय के चाही। और रखबै तऽ अखन जे सत्तारूढ़ पार्टी छै, जेना ओ दल के हिसाब से रखै छलखिन, तऽ हम तऽ अखन एकटा व्यक्ति के हिसाब से पार्टी में रखबै, निर्णय पार्टी करतै। ताहि लेल अगाड़ी अहाँ काम ओहिमे देखू कतेक ईमानदारी साथ, लेकिन यहाँ दल सब जे छै ने ओ सब मतलब मधेश के दल से आनल गेल एजेंडा सब, जे सब संविधान संशोधन के विषय के बात सब छै, ई हरेक बात एजेंडा सही छै से अपने मानै छी? ओ एजेंडा अहाँ नेकपा में प्रवेश केला के बावजूद रखबै? भी ओहि एजेंडा के हम जे ना अगाड़ी व्यक्तिगत रूप में किया नहीं होय जी, किया नहि होय, ओहि एजेंडा गलत नहि छै, ओ एजेंडा अहाँ पार्टी में रखबै, नेकपा में रखबै से अपने कहि रहल छी? रखबै, रखबै, ओहि एजेंडा पार्टी में रखबै। एजेंडा गलत नहि छै, ओहि एजेंडा राज्य के ओहि पूरा करऽ पड़तै। किया तऽ करे वाला सामर्थ्य तऽ राज्य के होइ छै। आब एकटा बात अपने से पूछऽ चाहै छी डॉक्टर साहब जी, अपने से एकटा बात पूछऽ चाहै छी। जेना अपने कहलियै कि तहिया के समाजवादी पार्टी होय, राजपा हुए, नहि तऽ ई सब कुर्सी के खेल में ले गेलै, समर्थन दैत रहलै, कोई सरकारों में चलि गेलै, लेकिन ई जे संविधान संशोधन के बात से पूरा कराबऽ नहि सकलकै। एजेंडा सही नहीं नहीं, ई सब जे है ना, एजेंडा सही से अपने मानि रहल छै। तऽ आब रहलै कि ओ सब तऽ की सरकार में रहलै, ताहिके बाद फिरता चलि एलै, कोई सरकार से बहरेलै, कोई समर्थन फिरता लेलकै नहि। लेकिन आब जे पार्टी प्रवेश के लिए ने, पार्टी प्रवेश तऽ आब अहूँके एकटा लिमिटेशन होतै ने, एकटा धैर्यता होतै ने कि एते दिनमे अगर संविधान संशोधन कऽ देतै तऽ हम नेकपामे रहबै, अगर नहि केलकै तऽ हम फिरता भऽ जेबै। तेहन कुछो सोचने छियै कि अगर नहियो करतै तऽ हम नेकपामे रहबै, से छै अपनेके विचार? देखियौ, कियाकि हम एहिमे अहाँ जे एहि लए पूछि रहल छी कि कियाकि अहाँ तऽ एजेंडा के आत्मसात केने छी ने, मधेश के दल के एजेंडा रहे, ओ एजेंडा के आत्मसात क दल नेकपा में प्रवेश करौने छी। मधेश के नेकपा में प्रवेश केला के बावजूदो अहाँ के एजेंडा वएह छै, से अपने कहि रहल छी जी। हाँ, मधेसी जनता के जे चाहना छै, भावना छै, ओहि से हम जे छै ने एकदम 100% सहमत छी। मधेसी जहाँ विभेद में पड़ल छै, ओकरा जे अपॉर्चुनिटी के अवस्था देबऽ वाला जे अधिकार से वंचित कयल गेल जे छै विधि सब, ओहि सबमे केना ओकरा सबके अधिकार ओहि मार्फत दियायल जेतै, ते सबके लेल जे दत्तचित्त रहबै। अहाँ जे कहै छी हम कोनो दल से जाके फेर वही दल के तऽ अपन अपन जे है ने विचार होइ छै। ई विचार मधेश के एजेंडा, मधेसी के एजेंडा जे छै ने, जनता के एजेंडा छै। ओ मधेसी के जनता के एजेंडा कोनो यदि जसपा कहै छै हम पूरा करा देबै, ओ एजेंडा जे है ने आत्मसात। हमर कथन है जे बहुमत भेल एकटा जे संसद में आयल पार्टी जे नेकपा छै, वहे आत्मसात जे है ने ओहि चीज के करो। मधेश तऽ नेपाले के छै ने, ई नेकपा पार्टी स्वयं जे ओहि चीज के बुझो, बुझाबऽ के हम कोशिश करबै, जेकर हम सदस्य वएह तऽ अपने कहि रहल छी बनली। अपने जसपा में छलिए, जसपा के जे एजेंडा सब है संविधान संशोधन के विषय में, उ एजेंडा अहाँ ओहि पार्टी में रहि कऽ, नेकपा में रहि कऽ अपने पूरा करेबै, से अपने कहि रहल छी। अगर पूरा नहि भेलै, एकटा होइ छै ने असंतुष्टि जाहिर करबै, से बात भऽ सकै है। या अहूँ जे नेकपा के अखन तक के अड़ान रहलै, अखन तक के बात करी तऽ बेर बेर समझौता करै छै, लेकिन मधेसी के अधिकार तऽ नहि दै छै। मधेसी के जे संविधान संशोधन के जे एजेंडा छै से तऽ पूरा कराबऽ नहि सकै छै। तऽ एहन अवस्था में अपने की कहबै? अपनो ओहि अनुसार रहि जेबै कि पार्टी फेर छोड़ि देबै? हम जे है ना पार्टी यही काम के लेल अहाँ जे कहै छी ने पार्टी हम छोड़ि देबै बात, हम तऽ जे ना काम करे वाला पार्टी है, ई पार्टी करतै, इहे पार्टी जे है ना मधेशो के करतै, पहाड़ो के करतै, आदिवासी जनजातियों के करतै, सबके करतै। से विश्वास लऽ कऽ अपने जी, जे से विश्वास लऽ कऽ अपने नेकपा में गेल छी। गेल छी जी। मुख्य रूपसँ असन्तुष्टि एकटा तऽ अपने जाहिर केली कि एजेंडाके विषयमे जे दलके जे नेतृत्वकर्ता सब छै, जाहि अनुसारसँ आगाँ बढ़ऽके चाही ओ नहि बढ़लै, विशेष कऽ कऽ मधेशके हक हितके सवालमे, संविधान संशोधनके सवालमे, से अपने विशेष कऽ कऽ बात केलिए। दोसर किछु आरोप सब जेनाकि जसपाके नेतृत्व सब पर अपने लगबैत आबि रहल छी कि नेतृत्व ठीक नहि भेलै, सेहो कारण सबसँ खुलबैत आबि रहल छी। की छै आओर कारण, की छै पार्टी छोड़ऽके? वएह तऽ मुख्य कारण तऽ वएह कहली ने, मेन कारण तऽ एजेंडा अखन जे है ना, जेना हम ओहि एजेंडा के लेल कहि कऽ अगाड़ी बढ़ली, लेकिन ओकरा पर्दा पछाड़ी ई सब जैसे व्यक्तिगत स्वार्थ में नेतृत्व लागि गेल। गलत जनता कहलकै एक जगह एकटा पार्टी बनाउ जैसे मजबूत होयत, आ ई सब जैसे ओहि बल पर एकटा जगह खंती जेना जसपा कहि कऽ एहिमे तऽ हमहूँ लागल रहली ना जनता के भावना साथ, एक जगह जे है से बल्ल तल्ल देखाबे वाला भेलै, फेर जे ने धीरे धीरे निर्वाचन में एक न भक जाब तऽ हमरा सब तऽ फेर जीत न पाएब व्यक्तिगत। आब ई तऽ भेलै पार्टी के बात। एकटा व्यक्तिगत बात जे अपने के हम अपने से बुझऽ चाहै छी कि एहिसँ पहिले अपने संविधान सभा के सांसद रहिए नहि, समानुपातिकसँ तहियाके फोरम नेपालसँ अपने सांसद रहिए, संविधान सभाके सदस्य रहिए अपने। ताहिके बादके बात करी तऽ 3 बरस धरि के बात करी, एहि पीरियडमे अपने किछु पाछा रहलिए या कही जे नया जे चुनाव भेलै ओहि चुनावमे अपने फेर 2074 सालके चुनावमे अपने चुनाव नहि लड़लिए आ ताहिके बाद सांसद सेहो नहि बनलिए। तऽ भऽ सकै इहो एकटा भीतरमे एकटा रोष रहै कि हम नहि किछु करऽ पैली तऽ किया नहि पार्टी परिवर्तन कयल जाय? नहि, बिल्कुल नहि, बिल्कुल नहि। ई सब जे छै ने एकर तऽ नाफा घाटा पार्टी जे है ने भोगलकै नहि। एकर की हेतै से पार्टी भोगतै नहि। हम तऽ विचार पार्टी में विचार राखऽ के लेल सांसद रही नहि रही, जसपा में रहला से हमर हमर जे जसपा में रहला से हमर राजनीतिक भविष्य, हमर संसदीय, अहाँ जे खतरा छै, संसदीय व्यक्तिगत रूप में हमर राजनीतिक भविष्य में खतरा छै, ताहि दुआरे पार्टी परिवर्तन केनाइ आवश्यक छै। ओही हिसाबसँ अहाँ आगाँ बढ़लियै की नहि? नहि, ये सुन ने, अहाँ जे कहै छियै, निश्चित रूपमे अहाँ कोनो राजनीति करै छी तऽ अहाँ अपन विचार, अपन जे है ने भावना, ओहि अनुसार अगाडि बढ़ के, ओहि के जे है ने राख के, जे देश के हक हित में होई ओहि रास्ता में, तऽ अपना विजन तऽ क्लियर होय पड़लै ने। कोनो पार्टी में छी तऽ कोनो व्यक्ति के जे छै ने गुलाम तऽ नहि होइ छै, आ पार्टी जे व्यक्ति के स्वार्थ के लेल तऽ निर्माण नहि कयल जाइ छै। देखाबे लागी एकटा बात कही आ काम फेर दोसर कऽ दी, सेहो बात तऽ ठीक नहि होइ छै। ताहि लेल अहाँ जे कहलियै, सांसदे हमरा नहियो देलक तऽ हम तऽ तहिये सांसद के लेल हम फेर जे स्वतंत्रो हमरा अथी रहे नहि, ओहो नहि तऽ हम लड़ि सकैत रहलियै, अथवा दोसर पार्टियो जे है ने परित्याग। नहि तऽ अपने समानुपातिक में, अपने के फेर समानुपातिक में नहि राखल गेलै, सेहो कारण भऽ सकै छै कि एकटा असन्तुष्टि रहलै कि 3 वर्ष के धरि चलल असन्तुष्टि के परिणाम अखन अपने पार्टी परिवर्तन के लिए सेहो भऽ सकै छै कि? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं अजय जी। देखू, हमरा जे है ना, हमरा तऽ कभी भी चाहने नहीं समानुपातिक से आबे के रहे। यह बात होइ छै कि नेतृत्व के कमजोरी इहे कहै छै। नेतृत्व यदि अपन कार्यकर्ता के क्षमता, मतलब प्रत्यक्ष में जो प्रत्यक्ष में सेहो टिकट नहि देल गेलै आ समानुपातिक में सेहो राखल नहि गेलै। देखू, सुनू, हुनका जे हमरा तऽ शुरुए में जे प्रत्यक्ष में जहिया हम पहिला बेर समानुपातिक में अयली, तही समय में हम प्रत्यक्ष के डिमांड रहे। समानुपातिक में रखलन, ठीके छै, समानुपातिक भऽ कऽ अयली, हम काम तऽ कैली, हमरा कहाँ थी। ताहिके बाद प्रत्यक्ष में दिअ के चाही अहाँके, से अपने के तर्क है। हमर रहे, पार्टी के निर्णय रहे, लेकिन हमर पार्टी के निर्णय के बावजूद भी उपेंद्र यादव जी अध्यक्ष रहे। उ जे है ना अध्यक्ष पार्टी के सर्वोपरि व्यक्ति होइ छै, लेकिन उ पार्टी के सर्वोपरि व्यक्ति होइ तो भावना के पार्टी के जे होइ छै कार्यकर्ता सब, ओकर विधि विधान ओकरा जे है ना फॉलो करैत यदि जे अगाडि बढ़ै छै तऽ उ दीर्घकालीन होइ छै। लेकिन उ अधिवेशन से आयल अध्यक्ष जब तक अधिवेशन नहि होइ छै तब तक तक के लेल तऽ ओकर निर्णय सर्वोपरि होइ छै। ताहि लेल ओहि चीज के प्रयोग केलखिन आ पार्टी से बाहर के आदमी के लाके हमरा जे है ना उ टिकट काटि के, किया तऽ क्षेत्र से तऽ हमर रही, ओहिठाम से सम अथी सिफारिश भेल आ यहाँ जे निर्णयकर्ता उ रहथिन, तऽ उ जे है दोसर आदमी के सिफारिश कऽ के जे है टिकट देलखिन, जे आदमी बाबूराम जी के पार्टी के रहे। मतलब समाजवादी पार्टी में रहैत धरि अपने के जे अनुसार से योगदान रहलै ओकर कदर नहि कयल गेलै। जसपा भेला के बाद सेहो ओहन अवस्था नहि देखलियै, ताहि दुआरे एकटा ओहो कारण रहलै पार्टी परित्याग करऽ के। नहि, अब देखियौ की होइ छै, अब ई सब सहायक कारण तऽ विभिन्न भऽ सकै छै ने। केला तब हम जे है ना हमर कदरे, हम कहूँ से काजे अपन योगदाने नहि देश के लेल दऽ सकब तऽ हम ओहिना पछाड़ी पछाड़ी जैसे कोनो भीड़ में बैठके लेल ओहिठाम तऽ नहि आयल छी। हम अपन स्वार्थ पूर्ति के लेल तऽ नहि आयल छी। हम तऽ देश जनता के लेल कते दऽ सकै छी, कहाँ से दऽ सकै छी, कोन प्लेटफॉर्म से दऽ सकै छी, जे एजेंडा के समर्थन कऽ के गेली तेकरा साथ जे जे किसिम के ओहिठाम गलत व्यवहार भऽ रहल है, ओकरा व्यक्तिगत लाभ के लेल यूज कयल जा रहल है, कमती में ओहि से छुटा के जहाँ से डिलीवरी होइ छै तहाँ जाके डिलीवरी कराबे के लेल होस्टे में हंस करे के लेल, तऽ हमरा तऽ हमर अपन विजन अनुसार तऽ गाड़ी बढ़े पड़ल ने। मतलब जतऽ जाय मधेश के लेल काज करऽ के से अपने कहि रहल छी जी। लेकिन अपने जाहि पार्टी में गेलियै यऽ, ओली समूह के नेकपा में गेलियै, तऽ विशेष कऽ कऽ प्रधानमंत्री ओली के मधेश विरोधी कहल जाइ छै कि शुरुआते से ई चलैत आबि रहल छै। मधेश आंदोलन के समय के बात करी, ताहिके बाद करी, ताहिके बाद के बात करी, मतलब हरेक समय में हुनका ई आरोप लगैत आयल छै कि मधेश विरोधी छै, मधेशी के एजेंडा सब पूरा कराबऽ नहि चाहै छै। अपने इएह पार्टी केलक मतलब छनौट के लिए? हमरा देखो, अखंती के अवस्था में आई आंदोलन की घोषणा एक पार्टी के जसपा के आ ओमहर जे छै ने ओहि पार्टी में से अलग अलग थलग रहि कऽ माधव जी प्रचंड जी के समूह ई सब जे किसिम से केलकै, आ एहिमे के व्यक्ति जेकर सबके जे ने राजनीतिक उदय जे किसिम से भेलै, आ आंदोलन, विभिन्न चरण के आंदोलन जे हम भोगली, एकर अंतर वस्तु में की लागल हमरा, ई सब फेर देश के द्वंद्व में धकेले ले चाहे छै, आ यही में अपन फेर जनता के अन्हरा कऽ अपन स्वार्थ सिद्ध करऽ के लेल चाहे छै। किया तऽ पटक पटक वएह देखल गेल है, हम नजदीक में रहि कऽ देखले छी। ताहि लेल ओहि अवस्था से कमती में देश के बचाबऽ के लेल जे नेतृत्व देश के करि रहल छथि, ओहि अवस्था में देश प्रति तऽ ममता छै, ओ सीधे जनता में चलि गेलखिन, एतेक कठोर कदम लेलखिन ओ अखन, ताहि लेल हुनकर से तऽ छै, लेकिन हुनका पर आरोप छै कि ई संवैधानिक कदम नहि छै, तऽ ताहि दुआरे ने आओर दल सब सड़क पर आयल छै। वएह तऽ हम अहाँके मानै छी कि हुनकर ई कदम जे छै संसद विघटन के से संवैधानिक छै, सही कदम छै, से अपने मान कऽ तब अपने पार्टी प्रवेश के लिए ना। देखियौ, हुनकर कदम जे छै ने, जनता में जाय वाला कदम सही छै, बुझलियै ने? संवैधानिक जाय, जनता में जायब ई बात कोनो बात नहि छै, जनता में जाय के बात तऽ छै, लेकिन केना के जायब से महत्वपूर्ण बात छै ने। ओ जे रास्ता जे अख्तियार कयल गेलै ओ गलत रास्ता छै, से आरोप छै विपक्षी दल। बिल्कुल जायब, जनता में जायब तऽ प्रधानमंत्री जे छै जनता में निर्वाचन, दुइएटा उपाय छलै जनता में जायके, एक तऽ की तऽ निर्वाचन घोषणा करे के, की तऽ जनमत संग्रह घोषणा करे के, दूटा बाहेक तेसर उपाय तऽ जनता में जायके नहि छै। ताहि लेल की तऽ छोड़ि के चलि जाय पड़लै जे हम जे है ने कुछो नहि करब, हम छोड़ि देली, संन्यास लऽ लेली, से राज्य नहि कऽ सकै छै, ओकरा एकटा उपाय देबही पड़तै। ताहि लेल जनमत संग्रह आ निर्वाचन अखन तऽ यही दूटा के जे छै ने विकल्प नहि छलैया। जनमत संग्रह करऽ के लेल अखन जे किसिम के खींचा तानी अपना पार्टी के बीच में होइ छलैया, पदीय आ विभिन्न कारण से एड्रेस नहि करऽ दै छलैया, संशोधन नहि करऽ दै छलैया, विकास निर्माण के काज नहि करऽ दै छलैया, ताहि लेल कमती में जनता में जाके हम 2/3 ले आयब तऽ हम ई करे सकब, नहि तऽ जनता जकरा देती ओहि हिसाब से गाड़ी बढ़तै कि एकटा चलि जेतै। लेकिन जनमत संग्रह तऽ बहुत विशाल चीज छै, जेकरा सदुपयोग जे है हम सब संविधानो सभा में न कर सकली, ओहिमे तऽ इंडोर्स रहे संविधान सभा में जे सर्वसम्मत से संविधान जारी होय के चाही, नहीं हेतै तऽ जनमत संग्रह में जाय के चाही। ओहि समय में तऽ त्रुटि भेल है ना। पार्टी छोड़ला के बाद एकटा और बात सब किछु इहो आबऽ लगलै कि और किछु व्यक्ति सब छै से सब सेहो तैयारी कऽ रहल छै जसपा छोड़ऽके, तेहन किसिमके बात अपनेहीसँ ई प्रतिक्रिया सब सेहो आयल छै। केना अपने सब टीमे बना रहल छी छोड़ऽके या असगरे अखन गेलियै, की छै बात? देखियौ, हम जे है जब भी जे है एहन हम टूट फूट वाला बात जे कहै छियै ने, ओकर समर्थक आदमी नहि छी हम, जोड़ऽ वाला आदमी छी। बढ़िया हो देश में जे है ने बड़का बड़का पार्टी बने, बड़का रहते तब ओहिठाम जे है ने कोनो चीज बढ़िया भऽ सकतै। ताहि लेल हम सब दिन जे है ने यूनिफिकेशन करे वाला आदमी छी, कोनो भी पार्टी दूसरे को सलाह दे वाला। लेकिन ई व्यक्तिगत स्वतंत्रता छै, चित्त नहि बुझली तऽ आदमी जे छै ने पार्टी परित्याग कऽ सकै छै, जा सकै छै, आ सकै छै। हम ओहि स्वतंत्रता के सदुपयोग कैलियै। हमर जे है ने आत्मे यदि संतुष्ट नहि रहत जे काम कऽ रहल छी ठीक कऽ रहल छी, तऽ हम कथी ठीक करे सकब? देश के लेल हम नहि कुछ कऽ सकी। ताहि लेल दोसरो व्यक्ति में असंतुष्टि, चरम असंतुष्टि छै, कियाक तऽ हम कहि देली ओ पार्टी जे छै ने जाहि भावना से जनता हुनकरा सबके मैंडेट देलकै, वहाँ जे ओहि पार्टी के ओ सब अपन व्यक्तिगत एकटा प्राली जकाँ समझ कऽ कुछ व्यक्ति जे छथिन जे कहै छथिन हम नेता तऽ हम नेता, हम अध्यक्ष तऽ हम अध्यक्ष। ओ चीज तऽ खत्म भऽ गेलै ने अखन जसपा भेलै तऽ ई बात खत्म भऽ गेलै ने। पहिले छलै राजपा छलै, छह छटा नेता छलैया नहि, पहिले समाजवादी, आब तऽ ओ नहि छै, आब तऽ सब यूनाइट भऽ गेलै जी। बिल्कुल नहि यूनाइट भेल छै, देखै छी तऽ इएह तऽ समस्या नेपाल में सबसे बड़का गलती छै। द्वि अध्यक्ष तीन अध्यक्ष प्रणाली सब जे छै ने ओ पार्टी बनले नहि छै। जब तक एकटा अध्यक्ष नहि हेतै तब तक पार्टी नहि हेतै। ताहि लेल केकरो बना देल रहितै अध्यक्ष, या कहऽ के लेल झूठो के महंत ठाकुर जी के एक नंबर अध्यक्ष कहि देलकै, लेकिन अध्यक्ष तऽ महंत जी एक नंबर नहि छथिन, हुनकर कथी चलै छै? वहाँ सब तऽ एक नंबर कानूनी हिसाब से जहन वहन मौका एतै तहन ओकरा कार्यान्वयन करऽ वाला जगह पर बाबूराम भट्टराई छै। ताहि लेल वहाँ रहि कहाँ गेलै? मधेश के न ओहिठाम पकड़ छै, न मधेशी कार्यकर्ता नेता सबके भावना के पकड़ छै। खाली ओहिठाम कुछ व्यक्ति के मुखड़ा देखा कऽ, मोहरा देखा कऽ जे आंदोलन से उभरल रहे वही चीज के भजा के फेर ऊपर ला कऽ जे है ने ओ व्यक्ति सब चाहे छै जे एजेंडा सब यहिना रहे, तत्काल चलैत रहे, हमर जीवन यापन यही से होइत रहे। ताहि मतलब लेल ओ जसपा सब के नेतृत्व से पार्टी किछु व्यक्ति आओर असंतुष्ट छै से अपने कहि रहल छियै। बहुत व्यक्ति के असंतुष्टि छै, बहुत केंद्रीय नेता सब हमरा संपर्को कर रहल छथि, लेकिन हम सबके इएह सलाह दै छी कि अहाँके व्यक्तिगत निर्णय, व्यक्तिगत स्वतंत्रता बहुत कही अहाँ केला के लिए चलि गेलियै, हम तो समूह में चलती। हम कहलियै हमरा जे है ना, हम केकरो कोनो दबाव देवला, हमरा जखन कंफर्टेबल भेल, जहिया विचार लागल, हम अपना हिसाब से कदम चलनी। सब आदमी स्वतंत्र छी, जे निर्णय लेबे के है लेब, लेकिन मधेश देश, ये समग्र देश में सबसे बड़का चीज शांति प्रक्रिया जे अगाड़ी बढ़लै, जे किसिम से 12 बुधे सहमति भऽ के एकटा शांति देश में एलै, ई शांति अमन चैन कायम रहो। एजेंडा 1 बरस लेटे अखंती ओ संशोधन हेतै, लेकिन जी, ई अपने के भंग नहि कहिया होय, जी। क्रम भंग नहि होय। जी। अपने के कहिया लगलै कि जसपा छोड़ि देबाक चाही? जसपा छोड़, देखियौ, अपन विचार के राखऽ के प्लेटफॉर्म तऽ ओ रहै, रखै छलियै। हम कहै छी हमरा तऽ जे ने पहले ही से बहुत चीज में हमरा हुनकरा सबके प्रति शंका उपशंका होइ छल जे ई सामूहिक एजेंडा, जनता के एजेंडा के अगाड़ी देखा कर अपन व्यक्तिगत स्वार्थ में लिप्त व्यवहार कर रहल छल। किएक तऽ ओ सब जे है ना नेतृत्व के एक व्यवहार जे होइ छै, नेता के व्यवहारे न कऽ कऽ ओ एकटा जे है ना व्यक्तिगत अपन जे है ना प्राली टाइप के व्यवहार ओहि पार्टी के। जी, तऽ ई तऽ हम अपने कार्यकर्ता के कहबे केलियै कि तऽ पहिले भावना के छलैया, पता जेना नहि अपने के करै छै। असंतुष्ट, जे अनुसार असंतुष्टि सब अपने कहलियै कि विशेष कऽ कऽ उपेंद्र यादव प्रति असंतुष्टि अपने जनबै छियै, तऽ तहिया तऽ समाजवादी पार्टी रहै, लेकिन अखन तऽ जनता समाजवादी पार्टी छै, इहो एकटा यूनाइट भेला कमे दिन भेलैया, तऽ अपने के प्रतीक्षा करऽ के चाही ने। कहिया अपने के दिमाग में ई एलै कि नहि आब ई छोड़ही पड़तै, मतलब कोनो उपाय नहि देखलियै, कहिया से एना भेलै अपने के? ई उपाय देखलियै हम जहिया से ई सब आंदोलन घोषणा केलखिन तहिया तहिया से से। हम प्राप्त भऽ गेल। तऽ आब, हाँ, आब ई सब फेर जे है से मधेश में फेर जे है से ई सब वितंडा, जेना गौर हत्याकांड भेलै, अहाँके लहान में भेलै, मलेठ में भेलै, तेहने फेर आब निर्वाचन के समय आबि रहल छै। भऽ सकै छै आब जे किसिम से ई सब कमजोर भऽ गेल है व्यक्तिगत रूप में फेर कोने ओहने ओहने किसिम के, ओहू से जे विकराल अवस्था कोनो एहन हो जाए ताहि लेल। आ ओहू में आब तऽ बाबूराम जी चलि आयल छथिन जे एकर एक्सपर्ट छथिन जनयुद्ध के एहन काज कराबऽ में, ताहि लेल फेर हम जैसे मधेश में एकदम देखलियै शंका हमरा लागल ई सब जे से आब के विद्रोह, आब के फेर जे है ओहन श्रृंखला ओहिमे सकेला। तऽ बाबू राम जी बोलि देलखिन मुँह से आब सयो आदमी के शहादत प्राप्त करे पड़तै, ई नाहि बड़ के बात नहीं छै। ई आंदोलन आब अंत निश्चय चलि आयल छियै डॉक्टर साहब, अपने से ई बुझऽ चाहै छियै ताहि लेल हम एहि सब तखनती आके हम कहलियै नहीं आब जे एहि रास्ता में नहीं रह पड़लै, शांति के रास्ता में रह पड़लै, जनता में जाके निर्वाचन आके जेकरा मैंडेट देतै वएह हेतै, ताहि लेल उ पक्ष सही छै, आंदोलन शांति के रास्ता में अपने गेलिए से अपने कहि रहल छियै। कोनो समय में अपने खुद एकटा कही तऽ कम्युनिस्ट पार्टी से, कम्युनिस्ट पार्टी में छलियै पहिले नहि, लेकिन ताहिके बाद फेर अखन ताहिके बाद फोरम में गेलियै, तब फेर अखन फेर कम्युनिस्ट में चलि गेलियै अपने। तऽ अपने से ई बुझऽ चाहै छी कि जसपा में रहल या मधेश केन्द्रीय दल में रहल समय में मधेश केन्द्रीय दल सबके मधेश प्रतीक के काज के कोन रूप में अपने लऽ रहल छियै, एकर पॉजिटिव पक्ष की छै, निगेटिव पक्ष अपने की देखलियै, आ एम्हर अखन जे नया अपने जे प्रवेश केलियै नेकपा ओली समूह में, एकर मधेश प्रति के पॉजिटिव पक्ष की छै? अगर दुनू पार्टी के अगर देखल जाय तऽ मधेश प्रति के केहन छै झुकाव? हम अहाँके क्लियर कहै छी, ई जे छै ने व्यक्ति कोनो कहै छै जे हम करबा देली से नहि, ई मधेश आंदोलन जे भेलै आ ओहिमे जे मुखरित भेलै मुद्दा, आदिवासी जनजाति सबके सबके समेटैत मुद्दा जे मुखरित भेलै आ ओ दबाव जे जनविद्रोह भेलै, ओकर बल पर जे संविधान में अंकित भेलै ओ जस्ट ओ मधेसी जनता के बल के उपलब्धि है। ओकर जे है ना आंदोलन के नेतृत्व ओहि समय उपेंद्र यादव जी कैले रहथिन, ओहि हिसाब से हुनकरा जे छै ने सम्मानो भेटलै, लेकिन ओहि गरिमा के जे किसिम से गाड़ी बढ़ा के लऽ जाय के चाही, राख के चाही, ओहि चीज के कदर नहीं केलखिन। आ ओकरा ओ अपन व्यक्तिगत चीज बुझि लेलखिन जे हम ही करबेलियै, हम ही कैलियै कहि कऽ। आ अभी जे छै ने ओहि हिसाब से ओकरा एक किसिम से जनता कहै छै एक हिसाब से, आ उ छथिन ओहि पार्टी के नेतृत्व पकड़ले, तऽ उ आब ओहि जनता के भावना अनुसार नहीं कि ओ अपन मतलब मधेसी के स्वार्थ के लेल भावना अनुसार काज नहि करै छै जसपा से अपने कहि रहल करै छी। छै। जी। किया तऽ आ अखन मधेसी के मधेसी के भावना भावना अनुसार अनुसार जी, करै- मधेसी के भावना अनुसार, मधेसी के भावना अनुसार प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के पार्टी नेकपा ओली समूह केना के काज कऽ रहल छै से कहल जाय। जी। ओ करतै। हम जे छै ने देख रहल छियै अखंती तक तऽ जे किसिम से अहाँ कहू ने जे भऽ रहल छै तऽ अखन के सरकार यही से भऽ रहल छै, लेकिन जिम्मा तऽ ओहिठाम जे छै ने 2 नंबर प्रदेश जकरा अखन से कहि रहल छै ओकरा तऽ ई दल जे सब नेतृत्व कऽ रहल छै ने, तऽ ई दल के जहाँ ओ अपन हाथ में जिम्मा छलै वहां से की केलकै देखियौ तऽ और कुछ नहीं तो सबसे पहले तो सबसे बड़का उपस्थिति राज्य में तो प्रदेश सरकार अंतर्गत उ बेसी से बेसी नियम कानून पास कऽ कऽ नौकरी चाकरी में लगाबऽ के बात जे छलैया, जगह जगह पर भरना तऽ कऽ लेबे के छलैया ने, कहाँ उ कर सकलकै। दोसर प्रदेश सब जहाँ 11,000 12,000 कर्मचारी अपन भरना कऽ चुकलै, ई अखन तक जे अलमल कऽ कऽ उ सब जे एको 1,500 नहि कर सकल छै, तऽ ई तऽ कै लागी नहि कर सक रहल छै। एहि चीज में तऽ नेतृत्व के ध्यान पहुंचाबे के छलै ने, कै लागी नहि ध्यान पहुंचलै। मतलब नेकपा ओली समूह मधेश के लेल काज करतै से विश्वास के साथ अपने ओहि पार्टी में प्रवेश के लिए से अपने कहि रहल छी। बेस तऽ बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर शिवजी यादव, नेकपा ओली समूह के नेता। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे ओ जसपा में रहैत, जसपा के केंद्रीय सदस्य रहैत, एकटा प्रभावशाली नेता मानल जाइ छलै, कियाकि ओ पूर्व सांसद सेहो छै, फोरम नेपाल के, पहिलका फोरम नेपाल के। आ एहिबेर विशेष कऽ कऽ हुनकर जे ई कथन रहलै कि आंदोलन नहि करऽके चाही, आंदोलन करऽ लगलै जसपा, ताहि दुआरे हम पार्टी परित्याग करऽ बाध्य भेल छी। यद्यपि कोनो पार्टीमे रहबै तऽ मधेशके हितके लेल बाजबे करबै, मधेशके एजेंडा सब पूरा कराबऽके लेल संघर्ष करबे करबै, ई हुनकर कथन छलै। बेस तऽ नमस्कार।